देता देता बोल भऽ देलै बोल भऽ देलै देताय देताय मोदी हम एते ले तऽ तुरले रहि देलियै दे दे आ गेतिया गेतिया हमरा भूत लागि देले तैत ते आ ताना नहि बनल है कलका मार पसा के धरे छियै जब तक हमर घर वाला सुतल है तब तक हम मार पी जाइ छी आ फेर जाके सुति रहबै हमरा से के पते नहि चलतै गई माय गे माय ई सबटा माल हम अपने अकेले खा लै छी सबटा माल अकेले पी जेबै हाँ हम्म, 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 अरे तोरी के देखी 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 गए गए पेट कनी बाप रे बा गे मुंह ने कान धोलही आय आ सुति उठ के मार में कथी होत रहे छी गे हमरा भूख लागल है कैस के भूख लगत रहे हाँ। भोर के तोरा भूख लग जा भोर मार के भूख लग जा मार, मार, आय? लग रे, ये औरत के मार। लक्षण है लोग भोरे उठे त घर अंगना बहारे सोहारे है नीपे पोते है कर आय? तब जाके पूजा पाठ करके तब खाना पीना बनबे तब खाए है कर हम पहिले खैबै तकर बाद मुंह धोबै तकर बाद वेटिंग करबै अच्छा हाँ। पहिले ढीर भरि जेतौ तब जब हो गेला तब जब मुंह धोए हाँ। तुम्हारे करे ला बाप रे बाप केहन हमरा कपार में पेटकन ही मौगी बथा गेल से नहि जाय देखी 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 बाप रे बा देखी जेना माल जाल खाई है तेना खाई है मार जब पिया धोइन धाइन पिया तेना गए बाप रे केहन हमरा कपार में हाँ हाँ बाप रे बाप मारो पियो है पादबो करे पीबो करे पादबो करे छी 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 खो खो तू भाई ढीर आ मार पी ले बाप रे रे बजर कदुआ टनकी वाला लकवा धरौ ना हमरा भूख लागल है हमरा हाँ, डॉक्टर हाँ। कहले है कि तुम बासी हो पहले खाना खाना खा के चौकस भऽ जा मोटा रहे आरो कुंभकर्ण भऽ जाइ है नहीं तो तमे चोकर गुल्ली सब धऽ दही आ जेना भैंस सब खा के दूध देते रहते तू हमरा गैस के शिकायत ये नहीं खाना खावे त हम मर जेबै खेबो करै छी तैयो तऽ पचबे करै छी हाँ, पचबे। कहाँ गैस खत्म भेलो हन बाप रे बाप माथा खराब कऽ के छोड़ि दो जहिया से हमरा घर में आलन बसिया तसिया सुति उठे ने मुंह धोए दे तऽ दतमन करे है आ सीधे मुंह लगा ले हरिया बर्तन में खो आ पड़ल रह। ऊपर देखो गाटन की वाला कहीं के हाँ? हमरा देख के जरे है हमर घर वाला जरे है लेकिन कसबा तू जरबी त हम खैबे करबो खैबे करबो बुआ मंगला आइरे तोरी भाई ए ए भैंस के बसा भैंस बुझल जेना भैंस मुंह में नाक में मुंह नहि लगबै छै तेना जे अरिया में मुंह लगेने छै ए ए कनिया अरे बाप रे बाप सब हक पुतोह के देखलो मगर हमरा सन के पुतोह केकरो नहीं दे है केकरो नहीं दे है बाप रे बाप देखा देखा भोरे भोरे उठ के बासी मार पी रहल हम बुझल है ए ई मार हम मार ला रखने छलियै ओकरा सानी में दितियै अहाँ पी जाइ छियै हमरा भूख लागल छलै बाबूजी ताहि दुआरे पी रहल छियै है बाप बाप हम ओना के मार रखे छी बस हाँ जे रखब हम मार के जाब जे गाभिन माल यऽ ए लाज लिहाज नहीं है आके लाज लिहाज नहीं है ऊपर से खाए छी नीचा वही निकाले छी बाबूजी हम लाज के काटी में टांग देने छियै हाँ गिमे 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 हे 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 बाप रे बाप केहन जन्मेल के कर माय बाप सब समझ गया केहन है धम दूसरी धम दूसरी एक रति लक्षण नहीं एक राइन दे दे पेट में होर मचाबै है आ आ हाय। आ खेले गिरे गेल यहाँ से। हट हट हे भगवान हे भगवान कतऽ छौ उगला उठा ले उठा ले हमरा नहि ओकरा मोटकी के उठा ले हमर बेटा के बहू के ई छौड़ा कतऽ चल गेलै से नहि जाए घरवाली के तौर तरीका नहि सिखेतै कि केना अंगना घर में रहल जाइ छै न मुंह कान धोए न कुछ करे है कर आ भोरे भोरे जे मिले है बसिया से धकोसि ले कर देखा मार के जूठा कऽ देलकै आँय आ या मार जे माल के दिए रहा झूठा माल बुझल त बुझल त केहन पुतहु है कन देखै छियै देखै छियै छौड़ा के भर गेलै। बाप रे, एते बेर के अगना घर दुआर है निपत पोतैत हमरा तऽ बुझाइया कि गोर हाथ सब दुखा गेल। बुझक कते देर से निपलिए पोतलिए देखै छियै। रे निपनाइ कोन जरूरी छलै आइ कथी आइ छै? अहाँ के पूरा बात कह समझाबी पड़तै। एगो बात के 4 बेर के बोले पड़ैया। कते बेर अहाँ के कहैया क्या शिव चर्चा करबै का? बुझियो शिव चर्चा आइए करे भाई। हां त कहिया करबै त? देखा कहलियै ओहि हाँ, महीना में देखा करबै, ओहि हाँ। महीना में करबै, ना करैत करैत हमरा सालो लागि जायत। अरे हमरा कहले त हम त बात बिसरि गेल रहियै जोनाइते बजै है मौगी। हाँ अहाँ सब दिन बाटा रहै छलियै आ शिव गुरु हमरा सब दिन सपना में आके कहै छल। सब दिन हम देखै छली सपना में दोसरे तेसरे कि शिव चर्चा करै छी त शिष्या बनल छी त दया मंगै छी, सब हम सपना में देखै छलियै। त हमरा ओहिमे की कहि रहलियन? शिष्या यहाँ बने त पूजा पाठ अहाँ ने करबै शिव गुरु ये, के। ओहि टोला के जो गुरु भाई सब है तकरा कहि देबै आ मिश्री बादाम अगरबत्ती सब लऽ के आउ ताली। घर में नहीं हसे? देखी त ये घर में के चढ़बै शिव चर्चा में निम्न निरैठ न चढ़ै छै आ घर में से लोक लऽ के बौओ सब खा लै छै, हमहूँ सब कभी मन भेल त खा लेली। अच्छा ठीक है का, ठीक है। अच्छा गुरु भाई सब कहि देबै का? हाँ, आ ओना गुरु कोना बहिनो सब सब कहि देबै। एहि टोला में त सब कहि देले छियै। ओना कोना का जे कहिते आ चलि जाबै मिश्री उश्री लाबे। त माय 4 बाप बजे के टाइम गुरु दऽ भाई जते भेटतै तकरा हम कहि देबै आ गुरु बहिन के अहाँ कहि दियौ। देखी त ये बुझलियै? टोला में हम कहि देलियै, अहाँ ओहि टोला होके जाउ ने गुरु भाई गुरु बहिन के सबके कहिते। हाँ। आब ये मर्दावा के अहाँ जेबै कहे, मौगी के हम जेबै कहे। ये तो ओहि में जते गुरु भाई गुरु बहिन अबै है तो ओकरा जे है हलुआ पूरी खियो पर खियाबे पड़े है का, उहो न लेबै? हलुआ पूरी बनबै से? हाँ। त बना ना दिए त उहो त आरो त ठीके बात होतै का। जे ओना जी त गर्मी के दिन है त स्प्राइट वगैरह पिलाबी के होतै त हलुआ पूरी एगो सब्जी उब्जी सब सेहो सब कहिए। हाँ, आलू गोभी के सब्जी सादा पूरी आ हलुआ रहतै है तो ना। एक काम करू गुरु भाई बहन सबके पहले भेज दी कि कनी लाग भीड़ कऽ देते बना धना देते खाने पीने के लिए। अच्छा ठीक है का। ठीक है, आ बाजा वाला नहीं ले अभी तक। देखी कहै छलियै अबै अबै से ओ कहाँ रहि गेलै, अब आइते होते फोन छलियै कने कहै छलियै कि अबै छी ठीक है 5 मिनट में। अबै छी हम। देख देख बाप रे बाप। आ, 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 गे माय, गे माय। आ, की करी गे माय, गे माय? ए, कतऽ जाउ, कतऽ जाउ? गे माय, ओइ केस के लागल। आ, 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 आब जाके पेट क्लियर भेल, तखन से बेचैन भेल छली है, बेचैन भेल छली। आ, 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 गे माय, गे माय, जते मार भात खा लेले छली। आ, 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 गेधा, गेधा, जाबे हम गाछी तरफ जैती रह ताबे हमरा नुए फटाए भऽ जात रह। आब जाके पेट क्लियर भऽ गेल। देखी, देखी, गया न रस वाली पेट मुहा वाली पेट सली वाली गे कोनो चिन्है छियो नै गे दैया, गे दैया, गे देखिए मैं पूजा पाठ करबे खातिर अगना घर निपलियै या आ देखी कथी धोका चलि गेलै गे। ओना कहूं पूजा पाठ के खातिर अगना घर सब नीक चिकन चुनमुन क के निपली ह आ से धोछिया रारी के देखी, देखी धोछिया के एते दूर जगह छोड़ के जरन से हमरा गेट पर आके छड़ा पीट देलकै। अभी हम साफ सुथरा क के कपड़ा लत्ता पहने ओढ़ के तैयारी भेलियै, अब हम की करिए नहीं करे, रारी के छोड़बै नहीं, रारी के अनरेस्पेक्ट मुहा वाली के त हम छोड़बै नहीं। जा छै अगना में पुरखा दादा के काट के धो देबै आ जे होतै से क देबै। की बुझाइ छै धोछिया के? देख त पेट मुहा पेट चल्ली वाली के एते पूरा जगह छोड़ के हमरा गेट पर आके जे झाड़ा फिर देलक। आय आय पूजा पाठ सन के दिन में के धोछिया रुक कहां जइबे, कोनो चिन्ह नहीं छियौ, अही टोला के छै, छोड़बै नहीं हम धोछिया के रारी के। आय, रे कोन फुट्टा रे, ओने हटे रे, हटे रे। जा, जा, रे, माइक जे पूरा देह में लागि जतौ रे, कोन फुट्टा। गे मौगी, के सुनै हगल नहि के मुंह पर, के हगल रे के? धोछिया रारी मंगला के बहू है का चलि गेलै या। बाप रे बाप। धोछिया रारी। हम्म? आय, पूजा पाठ द्वारा पूरा ना निपल छलै का। आ केना हगि देलकै मौगी? अच्छा देखियौ ना, पूरा अपना घर हम निपलिया, पूजा पाठ द्वार नहलिया धोलिया। तै अहाँ छोड़ि देलियै ओकरा, छोड़ि देलियै। हम घर से निकलिए निकल तले रारी भाग गेलै, छोड़ के ना तो एकर सरकार देबै। मिश्री बादाम के राखू पहिले। चल ओकरा घर मिश्री बादाम राखू। बाप रे बाप, पूरा घर के अशुद्ध कऽ देलकै का। अरे बाप रे। चलू, छोड़बै नहीं हम धोछिया। बाबू कते करही का। चल ओकरा घरे चलू। चल त। जते कहाँ धोछिया जाने। की करू, झाड़ो फिरेला बहुत दूर जाय पड़े है हमरा। कतऽ की भेलौ? गेलै उठि के भोरे भोरे? झाड़ो पैखाना नहीं करू, हैं? दतमनुआ नहीं करू। सरबा तू झाड़ा पैखाना दतमन कर आ घर वाली के लूर नहीं सिखा, लूर नहीं सिखा। कथी भेलै घर वाली के? अब डंगा घर वाली हूँ तोहर एक नंबर के। केलकै के? तू ही ना करा के हम केलिए, हैं? हम तो कह देलियै जब हमर- ढोल तू ही ना माला मोट मलंग बर बड्डी, हैं? भरि दिन खाय आ भूस भूस पदे है खाली। सुति उठे आ बासिया तसिया कोचैत रहै है। भरि दिन में 10 बेर खाते मुंह ओकर लगले रहै है। वएह ने कहै, चल घर। वएह ने कहै छियौ कि बेटी पुतोह के एहन लूरि होइ छै, एहन ढंग होइ छै। हँ, कभी नहि कि बाबू हमरा तमसाइ छल जे भोरे भोरे उठि के नहा सोना के खाना ताना बनबै है। भोरे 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 उठे है। मार पिलकै हन। देखै ने सौंसे गिरा के राखि देलकौ। देखै छै गिरा गिरा के पिलकै हन। अरे आओ के बेटी पुतोह नहि छै घर में। आ गेलियै। बाप रे बाप रे, केहन चेला छै ने। घरो में नहीं है, घर छोड़ के लापता भेलै। हो तो गेल तो गाँव घूमे ले, कतऽ गेल तो? हम तऽ एकरा से खाय लेल परेशान कोन भऽ गेल भेल? छी। परेशान छी मौगी से, की कहै छै आँय? मन तऽ एकरा छोड़ के कतौ देश परदेश निकलि सर जेतै, निकलि जेतै। सिहन्ता लागे है दोसर के बेटी पुतोह के देखे छी कि काश हमरा एहनो हमर बेटी पुतोह होइत होइत, आ से नहि। बाप रे बाप, ढंग है एक नंबर के। जा, जा, जा जा, जा जा, जा, हे हे ए, ए! हे हे, की भेलै रे? हम की जान गेलै की भेल, केना हाहाले फुआले ला घर में ढुक गेलै, जेना बुझा कि आंधी तूफान कोई कारे बार लके हन एले सच घर में ढुक गेलै। हां, भग नहीं किया नहीं ए तारे से सारे खियाई। बाप रे बाप। खराब करे जा बाबू। जा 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 रे जा। मंगला। है। रे किया ना बाप के सेट के रखै छी तू? हां, बाप रे, है? पूरा घर के जाके घिना कर चल आयल। आई हम सिर्फ चर्चा करती तै दुआरे हम अपना घर के नीक जकाँ निपलिया पोतलिया, नहा धो के तैयारी भेलिया, सारा गुरु भाई बहना के नेतो लिया कि 4 बजे आब हम शिव चर्चा करब। से पेट मुहा पेट चली वाली धोछिया रारी जाके हमरा चिपकन में निपल पोतल में जाके हो गिया ला। है, केहन बात कहै छी? पूरा अंगना के अरे, खुद कऽ देलकै। ओ तऽ बिस्मिट्टी में जाके हो गए। हां, बिस्मिट्टी में हो गई छै। ए, बिस्मिट्टी में हो गई छै। रे रे बारला कहानी हमरा रे छोरा, गाँव। बुला सब तो गा। भागलौ हन का। बुलाओ जाओ कैसे पूछा। चल, पूरा दुआरे पूरा घर में घुसल हौ। अरे शांत। अथी गुरु बहिन। कथी भेलिया गुरु भाई? बहिन के अंगना गेल छली खोजला तऽ सुनलियै अंगना में छियै, चर्चा कखनी करे? है दूर जाओ, आप कथी के चर्चा? निपल पोतल में जाके तो हो गेले मौगी। अब नहीं भेल भेला ई चर्चा, वो अगले सोम के करब, कजाब एक सप्ताह बाद रे आब करब। चर्चा कथी होतै? अंगना शुद्ध भऽ गेलै का? उहे ना। अंगना के हमरा अंगना में जाके हैक देलकै का, बुझलियै? बाप रे, आप पूछियो मत, हमरो एक दिन में बाड़ी में जाके हेग देले छले मौगी। बुझियै। और तरी धोसिया के नीक नहीं होतै, नीक नहीं होतै अपना दोसरे सासु के। पाई ढाई महंगा है, पूरा अंगना में झूठ हक फूस के देलकै। नाम न फंसाउ हमरा बहू के। हम बजाबै छी बहू के, पूर्वा से करबा। हाँ तो बजा, बजा बहू के। बजा ना त, है, बजा। ये मत की। सत बार किया करबौ है का, सत बार। ये मत की। बाहर निकल। हर अग्नि बाहर पर निकल। अग्नि बाहर पर निकल। जाकर। बाहर निकल। हैं? सब कथी कहै बराबर इधर करेगा। इधर आ। बाप रे बाप, देखियो देखियो। ये की कहै गया? एकरा अंगना में जाके हेग देली निपल पोतल में। नहीं हो झेपते को हम नहीं देखलिए तोरा। झूठे कहीं कहल गई सब। नहीं देखलिए तोरा साइकिल के लिया खोता माथा पर हाथ धका नहीं तो हम देखलिए हो गए। दे दे अपना से के चिल्ला हम केना खाइए? हम भी जाके झाड़ा फिर देली, केना अपना घर बना के कहिए? जो देखल के किया लेबै ले भगले सब ओतऽ। भागल। घर चल हम चिन्हबे नहीं करै ये छी। बात ना देखै छी अगला पैसे गाय बात बिना। यो कहलिए कि हम गाछिए तरफ जाइ छलिए है, जोर से लगल छलै ना, ओतऽ जाके हेक देलिए। बाप रे बाप। रे इहे दुआरे मार भात खाइ छली कने, एक हरिया मार भात खाइ छली इहे दुआरे, इहे दुआरे, इहे दुआरे मार भात खाइ छली। हाँ, हाँ, घर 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 जाके हेक देलही। केहन वाला बटा भऽ गेलै से नहि पूजा जाए। पाठ हमर बहुत ही अरे कऽ देलक। भाड़े भाड़े लगबै है का। की कहै छी, हम एकरा से परेशान छी। सुति उठै है मुँह ने गारि धोइ है आ धाई धाई बसिया भात बसिया मार जे हाँ, खाय लागै। खाइ है तऽ अपना घर अंगना में होबो कोना, अपना कोठी भरली में बर्तन भरल दूर होबो की कहै छी, थप थप शौचालय बगल में बना देल छै, से में जेबे नहि करै। मार पसाबै तऽ लोक माल जाल के न खुआबै है कि बौ खेतौ तोहर? हैं? ए, माल जाल नहि। से बढ़ि के भैंस है भैंस। अयो कहलिए कि भूख लागि गेल। देखियो झाड़ा फिर गेले से केनु बचि खा ले, पेट में खा ले आ गई है हमरा आ कहे गई। भूख लागल गेलै देते। बढ़िया से तोरा देन हाथ के तोड़ दै छौ बाबू। एना कर शिव चर्चा के घर है कनी कर, बुझल? फेर गुरु बहिन सबके सबके निमंत्रण दऽ देने है। एते शिव चर्चा करेते जा कोदारि लऽ के साफ कर दे, कन गोबर से निप। आब देखा छी डंडा, अगर दोबारा एक बार मुंह से जुबान निकलो बाहर ना, जुबान काट देबो तोरा हम। तऽ के साफ कर? शिव बहुत चर्चा तोरा करतै? साफ करी हम। अरे कोई साफ करू, लेकिन कदू साफ। हाँ चल। धिया पुता होइ छै जाइ छै साफ पहिले। कऽ दहक, लेकिन चर्चा माखनी नहि कराबब, अगले सप्ताह गुरु कराबब। बहिन सब फेर गारि पढ़त। हैं? सब पेट से मार अंगना देतै। शुद्ध भऽ गेल, माफ कर हम चर्चा। अरे कोदारि से काटि देतै, गोबर से नीप देतै। तऽ पूरा अंगना नीपे पड़तै बुढ़वा। हाँ नीप देतै, जा। जा, हम पहिले चल, मौगी के चल। सीधा कर छै मारि के। चल, चल, निकाल। चल, पूरा अंगना घर नीप देतै। चलू। बाप रे बाप, दर्शक बंधु देखियौ केहन केहन घर अग्नि पठग्नि मौगी सब होइ है का। आय न खाए के ढंग न जे अथी करे के ढंग, आय आ खाए है जहाँ तहाँ जहाँ फिर दे है का। बुझौ तऽ पूजा पाठ करै छियै शिव चर्चा अंगना में, आ तै अंगना में जाकर निपल पोता में जाकर हेक देलकै हँ। आय तऽ तेनो तेनो लोक होइ है का, बुझलियै?